जय मिथिला जय मैथिली। केहन छियै अहाँ सब? आशा करैत छी कि अहाँ सब बहुत नीक होयब। जँ अहाँ सब पी के सर मैथिली चैनल पर नव छी तऽ लाइक, सब्सक्राइब और शेयर जरूर करब, जाहिसँ अगला वीडियो बनेबाक लेल हमरा ऊर्जा भेटै, आ संगे संग घंटी वाला बटन के सेहो दबा लेब ताकि सबटा वीडियो के नोटिफिकेशन अहाँ लग अहाँ तक सबसँ पहिने पहुँचै। देखियौ, आजुक जे अहाँ सबके क्लास अछि ओ अछि मैथिली क्लास। छोड़िके बिल्कुल नहि जायब, अन्यथा अहाँ सब 1 से 2 नम्बर एहिठाम से मिस कऽ देबनि। तऽ देखियौ, सबसँ पहिने जे हम आइ सन्धि लऽ के आयल छी, ई सन्धि जे छै से बहुत महत्वपूर्ण यऽ। व्याकरण प्रश्नसँ जे प्रश्न अबै छै ओहिमे चाहे ओ सीटेट होइ, ठीक छै, चाहे स्टेट होइ, चाहे बी पी एस सी होइ, ओहिठामसँ प्रश्न एबे टा करै छै, यानि एहिठामसँ प्रश्न एबे टा करै छै। सन्धि अहाँ सबके बुझल यऽ। ओना एकर थ्योरी अहाँके क्लासमे चलै छै, पेड क्लासमे, मुदा किछु हम महत्वपूर्ण प्रश्न सब लऽ के आयल छी जे सन्धि, सन्धिके अर्थ होइए जोड़। की होइत अछि? जोड़ होइए, जोड़, जोड़, ठीक छै, मिलन, मिलन, जोड़, ठीक छै। आओर विच्छेदके अर्थ होइए, विच्छेदके अर्थ होइत अछि, विच्छेदके मतलब तोड़नाइ, तोड़नाइ या भङ्ग केनाइ, विकृत केनाइ, ठीक छै। लगभगमे हिन्दी आ मैथिली सन्धि लगभगमे एके छै, मुदा किछु किछु जे छै से किछु 10% अहाँके चेंज छै, 10%, जेकि अहाँके थ्योरीमे पूरा ओ अहाँके बुझाओल जायत। आओर सन्धिपर एहिसँ पूर्व हम अहाँके वीडियो डालनियो छियै, मुदा एखन जे अप टू डेट वीडियो जे रहत सन्धिके, ओ एतेक नीकसँ अहाँके ट्रिकके माध्यमसँ बुझा देल जायत, चाहे कोनो भी एक क्लासमे, चाहे ओ बी पी एस सी क्लासमे, चाहे सीटेट क्लासमे, चाहे स्टेट क्लासमे, कि अहाँके माथापर छाप पड़त। तऽ बुझि गेलहुँ अहाँ सब, सन्धिके जो अर्थ जोड़ होइए आओर विच्छेदके अर्थ भङ्ग केनाइ होइ छै, तोड़नाइ होइ छै, ठीक छै। आओर सन्धि जे होइ छै अहाँके वर्णक मेल होइ छै, शब्दक मेल समास होइ छै, शब्दक मेल समास होइ छै, तऽ वर्णक मेल सन्धि होइ छै, वर्णक मेल सन्धि होइत अछि, सन्धि होइत अछि, ठीक छै, होइत अछि, याद राखब। सबसँ पहिने अहाँके जे अगिला प्रश्न अहाँके सोझाँमे राखल गेल अछि ओ अछि पवित्र। पवित्र शब्दक संधि विच्छेद होइछ या होइत अछि या तीनू टाइपके प्रश्न रहि सकैए, होइत अछि या होइ अछि या अछि, ठीक छै। ऑप्शन अहाँके देल गेल अछि, चारोमे से अहाँ बाजि सकै छी, ठीक छै। प जोड़ इत्र, प जोड़ वित्र, प जोड़ इत्र आ उक्तमे कोनो नहि। की हेबाक चाही? पवित्रके जे छै सन्धि विच्छेद की होबाक चाही? तऽ एकर अहाँके उत्तर भऽ गेल 1, पो जोड़ इत्र, ठीक छै, पो जोड़ इत्र, पवित्र, ठीक छै। आओर अहाँ सबके बुझल यऽ जे पवित्र जे छै अहाँके ओ अयादि सन्धि भऽ गेल, अयादि सन्धि भऽ गेल। जेना मानि लिअ पो आ जोड़ इत्रिया। ओना ई देखियौ, ई जब तक अहाँ एकर थ्योरी नहि बुझबनि, ट्रिक नहि बुझबनि, तऽ मानि लिअ हम ऑब्जेक्टिव लऽ कऽ आयल छी, तऽ ता धरि अहाँ एहिमे नहि बुझि सकै छी। आब अयादि सन्धिके जे छै से जेना मानि लिअ सन्धिके 3टा भेद होइ छै, स्वर सन्धि, व्यञ्जन सन्धि, विसर्ग सन्धि। आओर स्वर सन्धिके 5टा भेद होइ छै, दीर्घ, गुण, वृद्धि, यन, अयादि। जाहिमे से अयादिके जे पहचान छै, जेना देखियौ जे 2टा शब्द मानि लिअ जे हम विच्छेद करै छियै, जेना पो जोड़ इत्र, ठीक छै। मानि लिअ जखन जखन 2टा शब्द आपसमे मिलके दोसर 2टा शब्द आपसमे मिलके तेसर शब्द बनबैत अछि आ ओहिमे जे परिवर्तन होइ छै ओकरा सन्धि कहै छै। मुदा 2टा शब्दके जे पहिला शब्दके जे छै अन्तिम वर्ण आ दोसर शब्दके पहिल वर्णके जोड़सँ, ठीक छै। जेना मानि लिअ पवित्र छै तऽ पो ई पहिल शब्द भऽ गेलै आ जोड़ इत्र ई दोसर शब्द भऽ गेलै, तऽ पहिल शब्दके पहिला वर्णमे आ के मात्रा छै आ एतऽ जोड़ यानी अन्तिम वर्णके आ के मात्रा छै। आ एतऽ हर्षी जे छै एतऽ अहाँके हर्षी एतै, हर्षी एतै, ठीक छै, हर्षी एतै। तऽ की भऽ जेतै, की भऽ जेतै एहिठाम, एहिठाम भऽ जेतै अवि, अवि। आ अवि जे छै से अहाँके अयादि सन्धि, यानी ई दुनू मिलके जे अवि आ जोड़ ई मिलके अवि बनतै तऽ ओ जे छै से अहाँके अयादि हेतै। हालाँकि एकर ट्रिक होइ छै, ट्रिकके माध्यमसँ अहाँके पूरा क्लासमे बताओल गेल छै। हालाँकि एहिसँ पहिलुका जे हमर क्लास देखबै अहाँ सन्धिके भेट जायत यूट्यूबपर, तऽ ओहिमे सबटा ट्रिक बताओल गेल छै, ठीक छै। अगिला प्रश्न अहाँके सोझामे राखल गेल अछि। अगिला प्रश्न अछि सरोज शब्दक सन्धि विच्छेद होइत अछि। सरोज, सरोज, सरोज शब्दक सन्धि विच्छेद होइत अछि। तऽ एहिठाम अहाँके भऽ जायत ऑप्शन नंबर 2, ई विसर्ग सन्धिमे भऽ जायत। जखने ई लागल रहत विसर्गके चिन्ह तऽ बुझि जेबनि विसर्ग सन्धि भऽ गेल। हालाँकि एकरो ट्रिक होइ छै, ओ सबटा अहाँके बताओल जायत। नी जोड़ गुण, नी जोड़ गुण निर्गुण, इहो अहाँके विसर्ग सन्धिमे आबि जायत, ठीक छै। विसर्ग सन्धि ऑप्शन नंबर 3 भऽ गेल। जँ अहाँ सब बुझै छियै तऽ अहाँ सब कमेंटमे सेहो लिख सकै छी। चारिम अहाँके भऽ गेल परमोदार। परमोदारके सन्धि विच्छेद होइत अछि। तऽ ई अहाँके 4टा ऑप्शन देल गेल अछि, की हेबाक चाही अहाँ सब कहू। तऽ एकर अहाँके उत्तर भऽ जायत ऑप्शन 2, परम जोड़ उद्दार। देखियौ परम जखन हम लिखलियै आ जोड़ उद्दार लिखलियै तऽ एकर ट्रिक होइ छै। ट्रिक जब तक नहि बुझबै अहाँके तऽ गुण सन्धिके चिन्हऽके छै जे अन्तिम वर्ण देखियौ म अबै छै, म मे अ के अ एतै, मतलब एहिमे कोनो मात्रा नहि लागल छै। जेना माँ के माँ रहितै तऽ आ अबितै, लेकिन एहिमे सिर्फ म छै, यानी अ, अ के मात्रा, यानी अ मे तऽ कोनो मात्रा होइ नहि छै, अ उच्चारण भेलै। आ जोड़ उद्दार के, यानी पहिल शब्दके अन्तिम वर्ण आ दोसर शब्दके पहिल वर्ण मे उद्दार मे उ एलै, दुनू मिलाके उ भऽ गेलै। अ जोड़ उ, उ औ भऽ गेलै। 1 मिनट, परम जोड़ उद्दार, उद्दार म मे अ एतै आ जोड़ उ एतै, दुनू मिलाके ओ बनि जेतै। की बनि जेतै? ओ बनि जेतै। अ उ ओ बनतै, अ उ ओ बनतै, यानी परमोदार। मतलब देखियौ परम जोड़ उद्दार मे मोह के मोह तऽ मात्रा छै, तऽ ई जे ओ के जे मात्रा एतै तऽ ओ अहाँके गुण सन्धि हेतै। की हेतै? गुण, गुण स्वर सन्धि, गुण स्वर सन्धि हेतै। बुझि गेलहुँ? लगे एकर ट्रिकमे अहाँके बताओल जायत। ट्रिक जे अहाँ जब बुझि जेबै ने, जेना अ के बाद उ लगाओल जेतै, अ जोड़ उ एतै तऽ ओ बनतै, अ जोड़, अ जोड़ दुर्गु एतै, अ जोड़ दुर्गु एतै तऽ ओ ए बनतै, यानी ओ के उच्चारण जतऽ एतै आ मात्रा ए के उच्चारण एतै, यानी ऊपर एगो पाइ लागल रहै शब्दमे आ एकटा पाइ नीचा एकटा पाइ ऊपर रहै, तऽ ओ जे छै से अहाँके गुण सन्धि कहलौतै। की कहलौतै? गुण सन्धि। ठीक छै। आ दूटा पाइ ऊपर रहतै, दूटा पाइ ऊपर आ एकटा पाइ नीचा, आ दूटा पाइ ऊपर यानी एहिके मात्रा जे रहतै, एहिके मात्रा आ एहिमे ओ के मात्रा रहतै। ठीक छै। तऽ ई भऽ जेतै वृद्धि सन्धि। हालाँकि ई सब क्लासमे अहाँके बताओल जायत, बहुत पैघ भऽ जायत क्लास। जगत जोड़ आनन्द, जगत जोड़ आनन्द की हेतै? ई अहाँके भऽ गेल जगत जोड़ आनन्द सन्धिके अन्तर्गत उदाहरण अछि। तऽ ई व्यञ्जनक अन्तर्गत, व्यञ्जन सन्धिके अन्तर्गत आबि जायत। छठा अहाँके भऽ गेल सुजोड़ आगत यानी स्वागत। ठीक छै, स्वागत ई कोन सन्धि अछि? तऽ ई अहाँके भऽ जायत यन सन्धि, यनक सन्धि। यनक सन्धिमे देखियौ सुमे सु, सुमे जे छै से उ के मात्रा छै, आ जोड़ आगत में यानी पहला वर्ण जे लेलियै आगत, आगत में जे छै से आ के मात्रा छै, तऽ उ और आ मिलके वा बनतै। वा, वा, वा के उच्चारण यानी सु वा, वागत यानी यन संधि हेतै। ई सब ट्रिक अहाँके पूरा क्लास में बुझा देल जायत। रेखांकित, रेखांकित, रेखा जोड़ अंकित, रेखा जोड़ अंकित की हेतै? रेखा जोड़ अंकित, अंकित भऽ जेतै, यानी पहिला भऽ जेतै। ई दीर्घ संधिमे अबै छै, दीर्घ संधि। रेखा कर खा छै, यानी रेखामे अंतिम वर्ण खा कर खा छै तऽ आ एतै, आ अंकित के पहिला वर्ण अ छै तऽ जोड़ अ हेतै, दुनू मिलाके आ बनतै, आ आ जोड़ अ मिलके आ बनतै। रेखांकित, खा कर खा छै बीचके, यानी एकर ट्रिक जे छै से जेना याद रखब, कभी भी एकर जे चिन्हके जे होइ छै या विच्छेद जे केनाइ होइ छै, जेना रेखा यानी पहिला वर्णके बाद जे छै से बीचवला वर्णके जे छै से हम देखबै ओहिमे मात्रा की लागल छै, आ छै, देखियौ। ठीक छै, खा कर खा छै। तऽ ई सब अहाँके ट्रिक हम बता देब, पूरा बता देब, ए टू जेड मैथिलीमे अहाँके। निर्विकार शब्दक संधि विच्छेद होइत अछि, तऽ ई अहाँके निर्विकारमे अहाँके निह जोड़ विकार विसर्ग संधि भऽ जायत। ऑप्शन नंबर 1 भऽ गेल। महेंद्र, महेंद्र शब्दक संधि विच्छेद होइछ, महेंद्र मे जे छै संधि विच्छेद होइते मही जोड़ इंद्र, महेंद्र। ठीक छै, मही जोड़ इंद्र, ऑप्शन नंबर 2 भऽ गेल। जगत जोड़ नाथ जगन्नाथ, जगत जोड़ नाथ जगन्नाथ, ई अहाँके व्यंजन संधि के उदाहरण भऽ गेल। व्यंजन संधि ऑप्शन नंबर 2 भऽ गेल। भोजनालय, भोजनालय, भोजन जोड़ आलय, भोजन जोड़ आलय, भोजनालय, इहो दीर्घ संधि के अहाँके उदाहरण छै। भोजन जोड़ आलय यानी भोजन में जे छै अंतिम वर्ण की छै? न, आ जोड़ आलय के पहिल वर्ण की छै? अ, यानी न में अ के मात्रा अ लगतै, अ के उच्चारण लेले, आ आकार आ, अ और आ मिलके की बनतै? अ और आ बन के मिलतै आ, भोजनालय यानी दू शब्द के मेल से भोजन आलय यानी भोजन के घर, रसोई घर जे कहलाबै छै, भोजन वाला घर। विद्या जोड़ आलय विद्यालय, इहो अहाँके जे छै से ओना तऽ एहिमे नहि देने यऽ, लेकिन स्वर संधि देने यऽ, खाली स्वर संधि हेतै, आ स्वर संधि के उदाहरण यानी दीर्घ संधि हेतै, दीर्घ संधि। ठीक छै, दीर्घ संधि हेतै, यानी डायरेक्ट यदि संधि के भेद नहि देने रहै आ ओतऽ स्वर संधि रहै तऽ डायरेक्ट स्वर संधि हेतै। की हेतै? स्वर संधि हेतै। ठीक छै, कियाकि दीर्घ संधि के उदाहरण अछि। 13 भऽ गेल स्वागत, सुजोड़ आगत, स्वागत, ऑप्शन नंबर 2 भऽ गेल। नायक संधि का विच्छेद होइत अछि, नायक संधि के विच्छेद होइत अछि तऽ ने जोड़ अक, ने जोड़ अक, नायक। ठीक छै, ने जोड़ अक। 15 देखियौ, धर्मात्मा। धर्मात्मा शब्दके संधि विच्छेद अछि। ठीक छै, संधि विच्छेद अछि धर्मात्माके, तऽ स्वर संधि भऽ जायत, स्वर संधि। मनोहर। मनोहर शब्दके संधि विच्छेद अछि। मनोहर शब्दके संधि विच्छेद अछि ती मन जोड़ हर हेतै। ऑप्शन नंबर 3, मन जोड़ हर, मनोहर, विसर्ग संधि अहाँके भऽ जेतै, विसर्ग संधि। स्वर संधिके भेद होइ छै, तऽ स्वर संधिके अहाँके कएटा भेद छै? 5टा भेद। स्वर संधिके 5टा भेद। दीर्घ, मैथिलियोमे 5टा होइ छै, दीर्घ, गुण, दीर्घ संधि, गुण संधि, वृद्धि संधि, वृद्धि संधि, व्यंजन संधि, व्यंजन संधि और विसर्ग संधि, विसर्ग संधि। ठीक छै, विसर्ग संधि, विसर्ग संधि, यन संधि, यन संधि, 5टा भऽ गेल यन संधि। पो जोड़ इत्र, पो जोड़ यानी मात्रा हेतै, पो जोड़ इत्र की हेतै? पवित्र, है ना, पवित्र, पवित्र। ई अहाँके भऽ जायत अयादि संधि, अयादि संधि। प में पो का पो छै तऽ ओ हेतै आ जोड़ पहिल वर्ण ई एतै। ठीक छै, तऽ अब ई भऽ जेतै पवित्र। प्रभाकर संधि, प्रभाकर शब्दक संधि विच्छेद होइत अछि। प्रभाकर तऽ प्रभा जोड़ कर, प्रभा, प्रभा जोड़ कर, प्रभाकर, आ आ जोड़ अ, आ जोड़ अ मिलके अहाँके आ बनलै तऽ दीर्घ संधि हेतै। की हेतै? दीर्घ संधि हेतै। भोजनालय दोबारा अहाँके रिपीटेड भऽ गेल यऽ, लेकिन एहिमे पूछि रहल यऽ कि कोन संधि छै, कोन संधि छै, याद रखब। तऽ भोजनालयमे जे अहाँके जे छै ई अहाँके भऽ जायत, भऽ जायत ई अहाँके दीर्घ संधि भऽ जायत। की भऽ जायत? दीर्घ संधि। भोजन जोड़ आल्य, अ जोड़ आ, यानी अ जोड़ आ, आ बनतै। ठीक छै, भोजनालय। महल्लय, महल्लय जे अछि अहाँके महल्लय, महल्लय शब्दक संधि विच्छेद होइत अछि तऽ महाजोड़ आल्य, महाजोड़ आल्य, आल्य, एकर ऑप्शन नंबर अहाँके 3 भऽ जायत। यानी आ जोड़ आ की बनतै? आए बनतै, आ जोड़ आ, आए बनतै। ई सब ट्रिक छै, ट्रिक सबटा अहाँके बता देब कोना चिन्हल जेतै, कोना पहचानल जेतै। पुस्तकालय, पुस्तक जोड़ आलय, पुस्तकालय ऑप्शन नंबर 2, इहो दीर्घ संधि भऽ गेल। सरोज, सरोज अहाँके भऽ गेल सरोज। सरोज शब्दक संधि विच्छेद होइत अछि। सरोज यानी विसर्ग संधि भऽ गेल। ई कोन भऽ गेलै? विसर्ग संधि। सर, सरह जोड़ ज, सर जोड़ ज, सरोज, विसर्ग संधि। 24 भऽ गेल। दिगंबर शब्दक संधि विच्छेद होइत अछि। दिगंबर शब्दक तऽ दिग जोड़ अंबर, दिगंबर, दिग जोड़ अंबर, दिगंबर, ऑप्शन नंबर 1 भऽ गेल। अमरेंद्र, ऑप्शन 25 भऽ गेल, यानी प्रश्न अहाँके 25 भऽ गेल। 25 भऽ गेल अमरेंद्र, अमरेंद्र के भऽ गेल अमर जोड़ इंद्र, अमर जोड़ इंद्र, अमरेंद्र, ऑप्शन नंबर 4 भऽ गेल। 26 देखियौ, महेंद्र, महेंद्र शब्दक संधि विच्छेद होइत अछि। तऽ ई अहाँके महेंद्रमे जे अहाँके भऽ गेल महाजोड़ इंद्र, ऑप्शन नंबर 3, यानी महाजोड़ इंद्र। तऽ महामे देखियौ हा के हा छै तऽ आ के भेलै, आ लगलै, आ इंद्रमे जे छै से पहिला वर्ण ई छै तऽ ई लगलै, दुनू मिलके कहाँ कथी भऽ गेलै? आ और ई मिलके ए बनतै, आ ई आई ए बनतै। ठीक छै, ए बनतै, ए मे यानी एकटा मात्रा ऊपर होइ छै, यानी महेंद्र। ठीक छै, तऽ ई अहाँके भऽ गेल गुण संधि। गुण संधिमे एकटा पाइ ऊपर होबाक चाही। ठीक छै, गुण संधि। रमेंद्र, रमेंद्रोमे अहाँके जे छै से रमा जोड़ इंद्र बनतै, रमेंद्र, ठीक छै। रमेन्द्र, इहो अहाँके गुण सन्धि भऽ गेल। 27। तऽ आजुक क्लास जे छै से अपनेके समाप्त भेल। जँ हमरासँ अहाँ सम्पर्क करऽ चाहै छी आओर सीटेटके बैच अहाँके चालू भऽ गेल यऽ, आओर सीटेटके जे प्रॉपर मैथिलीके जे तैयारी करऽ चाहै छी, जाहिमे अहाँके 30 नम्बरके पूर्ण रूप फुल्ली से अहाँके तैयारी कराओल जायत, आओर P K sir Maithili, P K sir Maithili application, Maithili application play store से डाउनलोड कऽ लिअ। ओहिठाम अहाँके बैच छै, 198 टका बैचके छै चार्ज। बाँकी हमरासँ गप करबाक लेल पहिने अहाँ व्हाट्सएप मैसेज करब 82 10 28 8 00 7, एहिपर अहाँ पहिने व्हाट्सएप मैसेज करब, तखन हमरासँ गप करब। धन्यवाद।